ठीक छै, तब आबै छी बाजारसँ। ए सरवा, सही से रह घरमे। कतौ जा जइहे ने तऽ का कतू करै छियै? ओहने कहयो, मजाक करे हो ना, सार लगबी ना ते। हाँ। आ तोरा गाँव में तखन तऽ गेल छली, कोई कुछो कहलको, परेशान केलको? ये छौरी आर लबारे छलै, झिटकाबै छलै। तऽ छौरी और लोकनिया में आयल छी तऽ ओहने करतौ ना। हाँ। हम भौजी लागबो तऽ तू ओकरा अथी लगबी ना, मजकुआ। सार लगतै। सार लगतै तऽ तोरा तो आ तू अथी लड़का भऽ के तू लड़की और से डराइ छै? ई तू हो मजाक कर। लबारे लगे है बात देखै तऽ तऽ तू हो ले मारबे ना। आय नहीं तऽ केना कहते कि भौजी के भाई के तो डरपोक है। आय। हाँ। हाँ, तखन ने तोहर जीजा के कनि मोछ रहतो। आय मार। जाइ छै बाहर तऽ सब घर में तार के लबारा लगी, ताहि दुआरे नहि निकलै छी। तू तऽ एक नंबर के डरपोक छै। जाइ छियै कहला हो भैया, गोर लगै छियै। खुश रहो। आ कहलियै जे गोरे छोटकी मा जे आयल हो लोकनिया। हाँ हाँ। ओ सार कतऽ है? हाँ। घर में छै पीपी। घर में है? हाँ, जाना मिली हम। ठीक है, जाइ छी। जा तू जा, हमहूँ आबै छी। भौजी, हेलो कनिया, तऽ घर में केरा नुकैने है काकी? देखी तऽ लोकनिया के बहरा गुड़ कहतै। भौजी, भाई के पठाओ ना। या पठबै छी। हो, पठाओ, कनिका मजाक करबै के दैया के दैया एतरी टा के ढुनमुन ढुनमुन लोकनिया आयल है। ए कनि नीक कथी से भेल? पठाउ। कहलियै बड़ के सिंचिकन बॉडी रखने छी। तऽ कह। छोटका छिन लोकनिया छी अहाँ। तऽ आब कथी बड़का बनि के अबियै? बड़का बनि कऽ तऽ छोटका बनि कऽ रहबा? सार छ तऽ सार भऽ कऽ रहबा ना, ने चामड़ी गोति कऽ रहबा ना कि दीदी लग एते जरे चामड़ी रहबा? गोतियै। दीदी बड़ निमन छल तऽ कैला ने दीदी से बियाह कऽ लेला? देखिए ना, एते करे तकते तऽ। भौजी, मजाक करै छी। मजाक करे। ये नियामन तोरा से हमरा बड़े मन लगलै। आई हुआ। हाँ। तोरा गाँव में लोकनिया जाए तो ओकरा कथी सब दै है? लोकनिया के? हाँ। नहीं था। नहीं था? हमरा नहीं था। या देख, ई के होता है? हाँ? के होता है? केकरा? ई तोरा के होता? भगना। हाँ, तो भोगना मामा तो ये गालो में ठुके तो कोई नहीं। तोरा कत गई? कहली आधा लड़की लागै छै, आधा लड़का। हाँ, आधा लड़की आधा लड़का। अहाँ क्या जे कहब से कह देब। कहू ना, मुंह पर मसाला पीस देब। गदिया गए गदिया गदिया जमा जमा चलो ढुनमुन ढुनमुन आरे लोकनिया है तऽ नमहर छाड़ा नहि भेटलै गाँवमे तऽ लोकनिया अयतै। कथी भेलै? भौजी, तोरा कहै छली नहि कतौ जेबै घर से बाहर, तू कहै भौजी, तोरा मजाक करै छी, मजाक। मजाक करै छली? हाँ। कते देर से चिचेले छौ, हमरा लगलै कुछो भऽ गेलै। हमरा डर से लोकनिया सब भागल फिरैए गाँवमे। जखने जाइ छियै, लटुआ आबै लोकनिया भागि जाइए। तऽ ई लोकनिया के कहलियै कनिका देख, देखऽ में नमूना लोकनिया है एतनी टा के। ला लो, मजाक कर, बेसी तंग नहि करब ला। होते आया। भौजी, कते बरिस के यहाँ के भाई हवे? ए, ई 19 बरिस के। 19 के? गदिया के बढ़े न बूढ़ा ढाकी ढाकी बिका आइ हो। हाँ। यानी सुना न, हमरा घरे जे केओ अबै ना। ई कथी है? नहि कुछो, ई अथी नहि करै छियै प्रसादी हमरा सबके गाँवमे। जते लोकनिया आबै है सबके एहने तऽ हमरा स्वागत के होइ छै। नहीं दै है, नहीं चले। नहि चली? नहीं। लोकनिया ओते लाल पियर नहि होतै तऽ केना भेल? नहीं, हमरा आर के देबे नहीं एकरा करे। के पाछामे देख न। कहले नहीं जे कतौ गेलै गेलै लोकनिया के तऽ बुझाइ। तोरा कथी भेलै? देखिए खाली नहीं जे आइ गे माय। भौजी, आइ मजाक अहाँके चलै। मजाक, एहन मजाक होइए? आइ अहाँके किछु नहि कहै छी तखन तऽ से ई अहाँ चढ़ल जाइ छियै। भौजी, नवकनिया छी अहाँ, जाउ न। नव कनिया छी तऽ अहाँ एना करब? दोसर के भाई के साथ देखी देखी हम माय के भाई एकेटा गंजी छलै, ओहो खराब भऽ गेलै। अहाँ नहि बुझै छियै भौजी। बैठ बैठू ने, बैठू ने लोकनिया, बैठू ने। माय गे। लोकनिया गाँवमे अबै है ने तऽ हमसब महीना मजाक करै छी। ओना मजाक करतै? रंग तंग मुँह में पर आका आइ। जूर शीतल में अबिते ने तऽ गोबर माटि लगैतियै, लेकिन हमरा आर के जाय तऽ केना मजाक करे मालूम है? हमसब नहि गेल छी ककरो लोकनिया। एना पकड़ा देखा दे हमरा। की भेलै, की भेलै? यौ, आगे गाँव के केहन भाई सब है यौ? हमर भाई के हालत देखू तऽ की कऽ देलकै। भैया, एना को मजाक मजाक केलियै तऽ भेलै? खराब केलियै। तऽ मजाक केलक हौ? बच्चा सब एहन मजाक कयल जाइ छै? बच्चा है भौजी, कहलकै 21 22 वर्ष के है। 19 वर्ष के। एहन मजाक कयल जेतै? रंग मजाक करे करे गाल और पकड़ के तऽ ई रंग धऽ के मजाक करब। हमरा सबके कनि गाल पकड़ै। एहन मजाक नहि करब। एना नहि देखी ता। लोकनिया के सामने भैया हे, ये ना। छोड़ू ना, हमर भाई के छोड़ू। छोड़ ढक ना, बच्चा छै ना। तू ना क्या कहै छै? तो कैला सार में सटल से कहता तो हमर भैया छा कि कथी कछा हो? एक बियाह करा देलियै तऽ कथी भऽ गेला तोरा मुने जे वो वो उम्हरे पार्टी के भऽ गेला। तो नहीं बाजा बीच ने तो जाऊ अन्नी। केला नहीं बाजते। ते बेसी लोक कनिया तऽ बेसी तऽ मजाक खाइ करिया। मजाक करै छियै। मजाक केहन केने छै बच्चा छै ना। बेसी बेसी मजाक तो सामान दहन आ जा न तो लिअ, कतौ ई बात घर होई में मजाक के तकरा ना जा घर में जा। बेसी मजाक नहीं करिया बैस आराम से बैस नहीं करता मजाक। न जा न बरसा नहीं करै छै। ठीक करै छै जाऊ अन्नी। हमरा बियाह नहीं होय बियाह जे होइते न तऽ अपना लोकनिया के दऽ दितियै गौआ के अपन थुरिते बढ़िया से। खाना खेला? हाँ खा के एलियै। कथी कथी? भात दालि तरकारी आ भोज नहि खा नहि रहे उबरि गेल से काकी दऽ आयल छलै। हमरा कहबो केला? तोरा तऽ खियेबो हम रसगुल्ला। हौ कनिका गुड़ि कऽ देखाब। कते गुड़ के तोहर हम देखै छियै ने गोल मोल बॉडी तऽ हमरा बड़ हँसी लगैया। बनावे तू गोल मोल बॉडी। मजाक होइए दुनू तरफ से होइए तऽ तोरो हम मजाक करै छियै। तोरो हम करै छियै। मारै छ कैला हँ? तऽ तू ओना केला करै छ? आइ हो कै गो बहिन छौ? हमरा? हाँ तोरा कै गो? हमरा कहाँ है एको? हमरो एके गो छलै। एक बियाह भऽ गेलै? हाँ। तऽ पहिले भेटता न हमहूँ कुमारे छलियै। आधा लड़की लगै छै आधा लड़का तऽ केना के बियाह करतै? हौ बियाह कतौ नहि होय यानी आब कहै छ तोरा तऽ प्रेम से कहै छ तू बात नहि बुझै छ। हमरा से गाँव में लोक कनिया आबै तेना के बैठा दी बुझला आ एना के माटि ना कोसे ना के सुबे हो या हो अबर के लोकनियो से हो या हो सुबे। हट ना जमाई हमर भाई के की कह देलकी खेलो ना ई। जा तऽ लोक कनिया गाँव में ओहिना लोक कनिया को छनर नहीं होई है। त एना गोबर माटि गू तू सब लगा के हेतै लोकनिया। भगवान जे मास नहीं है वो अखनी बैसाख रहती तऽ पूरा मुंह में गोबर माटि लगै से तऽ जे मने से करबै कोन विधि अहाँ सब बना या पैर रंगा और रंगा नहीं है लोक कनिया बारी छोड़ो ना या कनिका भाई के छोड़ो ना छोड़ो ना हमर भाई के वो ना कैला यहाँ ई कोन विधि अहाँ सब अपना मन से बनैने छियै? अपना मन से नहीं है लोक कनिया कहिना मजा लोकनिया के ना करते तंग करते हैं ना। ना वो ना जे बोली ठोर राखल तऽ के जाते अंगना ये कनिका मजाक कऽ ली तऽ कथी भऽ गेल? मजाक मजाक करबै अखन जे ओकरा छोड़ि देबै हम हाथ आ कहबै पटकला अहाँके उठा उठा बाजार से अखन मुँह करके छोड़ियौ तऽ कनिका छोड़ियौ हाँ तऽ भाई छोड़ दियौ। हम तऽ एके बात सुधे हो खाने छलियै आय हमरे मजाक करै छी मजाक मजाक कर लोक कनिया से जानबो नहीं हमने मजाक कर लोकनिया हमरा लाज बजाउ कर कर धोती खींच देख देख ए भौजी वो ना ने कम ए ना तोरा दिउ ना एकटा लोकनिया है। हमरा मजो अपने लगै कर दी मजाक रंग नहीं हो रंग नहीं हो बाबा ओतऽ से धार ना ले ले ना ओतऽ से ले। हमने करबे मजाक हमरा देख देख केना करिए भौजी। लोकनिया है ओही ना कहली मजाक करै छी तऽ बेचारा हमने करै छी मजाक। चला ना अरे पटाक ना चला ना मजाक करै छी हम। मत मजाक मत मजाक ओना ने कर ना हमरा लाज लगै ओना ने कर मजाक ने करै छी हम। और करबो मजाक? हमरा मजाक ने सोहाइए बा चला ना मजाक देखी तऽ है हम गाड़िया भी लगबै हम गाड़ियो पढ़बै हम गाड़ियो पढ़बै मतारियो बहिने गाड़िया केना केहन लागल बौआ? मजाक रे कर देता मजाक नीक लागलै बौआ। मजाक करी हाय मजाक करी हाय लोकनिया जो मजाक गई लसन का मारबे करम जूता के मारबे हमरा मजाक ने सोहाइए हमरा मजाक ने सोहाइए देख त चला ना मजाक करै छी। चला चला ना मजाक जाउ ने बौआ जाउ करे ना गई केना करिए करे ना आ तभी जे हमरा करबो मजाक करबो कादी कहै छै हमरा कहीं मजाक करै छलै केहन लागै छलै? हे बंगा बेटा के हम यहाँ ये प्रॉब्लम बन गई। ये बाबा मजाक करे है लोकनिया आइल है। हमरा मजाक नहीं सोहाय जाता बात देखी त देखी त करे तू मजाक आवे ना रुका देखी त काकी के केना करै है या दिन सब एकरा घरे ये बने ये बने करबो। हां नमस्कार ना पिपरी तरफ से नमस्कार। हां जँ ई वीडियो अपने सबके नीक लागल हैत तऽ अपने सब एकर लाइक, शेयर, कमेंट आ सब्सक्राइब केनाइ नहि बिसरब। हाँ। आ घंटी जका रहे तकरो दबाइ ला नहीं भूलब। हाँ, बेल घंटी, बेल घंटी के दबेनाइ नहि बिसरब। बेल घंटी। तऽ जुड़ल रहू हमरा सबके साथ में। नमस्कार। नमस्कार।